एकरा तऽ कतऽ कतऽ खोजलियै, कतहु नहि मिललै। कते कोइ से एकर तऽ नामो ठेकाना पुछलियै तैयो नहि कहलकियै। एकर कोन टोल पर घर है धाये नहि लगे है। जाइ छियै आगाँ केकरो से तऽ पुछबै। एकरा तऽ केनो कऽ खोजही पड़त। ठसकी गे। काका। हाँ। गोर लागै छियै। अभी के रहो बाबू, केना रहै छी? ठीक से रहै छी कि नहि? हाँ काका, हम तऽ ठीक छियै। तू सब केना छ? भाभी सब केना रहै ह? हमरा आरके बौआ सब नीके छियौ, भाभियो आरू ठीके छौ। आ तोहाँ छी से कहियो घुमै फिरै लए नहि आबै छी, भेंटो घाट करै लए। की कहबो? की कहिया काका, कामे ओते भऽ जाइ छै कि फुर्सते नहि मिलै छै घुमै फिरै के। खाली कामे राज पर ध्यान नहि दही, पढ़ाइयो लिखाइ पर दही, ताकि पढ़बिही लिखबिही तऽ कतौ तोहर शादी बियाह भऽ जेतौ। काका, सरकारी स्कूल में नाम तऽ लिखौने छियै, कामो करै छियै आ पढ़बो करै छियै, ध्यान तऽ दै छै पढ़ाई में। ठीक करै छी बेटा, पढ़ाइ लिखाइ पर ध्यान दही। आ तू तऽ सब कुछ जानिते छी, तोरा कोइ छौ नहि, न आगू नाथ न पाछू पगहा। पढ़बिही लिखबिही तब ने नीक बियाह शादी हेतौ, घर दुआर। बात तू सहिए कहै छ काका। अभी हम अकेला छियै, एहिमे सबसे बड़का गलती हमर बाबू के है। नहि ओ ओना करते नहि ई सब होइते। नहि बौआ, ई तऽ ठीके बात छियै, तोहर बापके गलती छलै। ने ओ दारू पीतियै आ ने ओ मरतियै। सबसँ झपाल तऽ ओ दारू भए गेलै ओकरा। काका, हमर बाबू केहन भऽ गेलै? हमरा लागी कोन कोन नहि सोचलकै कि हमरा कुछो भऽ जेतै तऽ हमर बेटी केना रहतै। कते बेमान भऽ गेल हमर बाबू, हमरा असगरे छोड़ि के चलि गेलै ई दुनिया में। नहि कान बेटा, हे नहि कान। सब कहे दुनिया में एक दिन ने एक दिन जाइए पड़ै छै, लेकिन आबो तू अपना पैर पर खड़ा भेली, एहन के समाज में लड़ चल जे काल्हि तोरा कोई एको ठेस न लगबो, न तऽ गाँव घर के लोग समाज सब तरह तरह के बात निकालऽ लगै छै। की करबा काका, हमरा नसीब में माय बाप के प्यार दुलार तऽ लिखले नहि छलै, ताहि कारण भगवान हमर मम्मी पापा के छीन लेलकै। ठीके है, हमरा जेना जिए के तऽ हम तऽ जीबे करबै, तू ओहि ला टेंशन नहि ल काका। बेटी, तोहे जे छै ने असगरे पड़ि गेल छी, कहियो काल हमरो घर अंगना आबियह बुलै लए। भौजी छौ, भाय छौ, भेंट घाट करबही, तोरो मन भुलायल रहतौ, बेसी टेंशन चिंता नहि हेतौ। ताहि दुआरे कहै छियौ आबियह। होते काका, टाइम मिलतै तऽ हम जरूर एबै। जा जा बेटी, निकल से। संध्या, ये संध्या बुआ, नहीं सुनी छी बुआ? ये कहाँ कोई है अगना में? रहिते तऽ सुनते तऽ अबिते नहि झूठो के। एतऽ कला हड़बड़ा छी, कथी घर छोड़ के लोग चल जेते गांव छोड़ के? देख छी ने घर खुजले छै। तऽ घर खुजले तऽ हल्ला करियो, कहाँ बजे एको बेर? ये नहीं होते घर में तो गांव में होते ना। अच्छा ठीक है। संध्या, ये बौआ, ये नहीं सुनी छी? भरा निकलू ना। मालूम भऽ गेलै हम ओहि छी से। ये नहीं सुनी छी बौआ? गोर लगै छी भौजी, गोर लगै छी। अच्छा, खुश रहू। आइए बौआ, ये पर हल्ला कर छी, कथी कर छली घर में? नहि भौजी, हम खा गेल छली कनी ताहि दुआरे। कहलिए बौआ के ये माय अल? भौजी, ये माय अबितै तऽ अहाँके आ भैयाके नहि हम कहितियै? वएह गप एकरा कहै छी जे माय जे एतऽ आयल रही तऽ हमर बहिन हमरा नहि कहितै? हमरा से छुपा कऽ रखतै? नहीं, एते तक ल अइली तऽ एकरा छोड़ के तो पूरे घर में तलाश करे पड़ल। ए, कतऽ हरा गेलियै? आब भेल ने विश्वास? भौजी, भौजी, कतऽ जाइ छी? रुकू ने। ये बुआ, एते दूर से अइलिए ने, बड़ी लाइन के हवा प्यास लागल, कनी पानी पिए जाइ छी घर में। भौजी, अहाँ केना कष्ट करब? बैसू ने अइला, हम आनि दै छी। नहि जा, एहिमे कष्ट के कोन बात है? ई हमर अपन घर है तऽ हम पानिओ ने लेके पी सकै छी। अहाँ रुकू, हम अबै छी। घर गेलियै कि नहि? आइए संध्या बुआ, अहाँ केहन छियै? कते झूठ बजै छियै। हम नहि कहियो सोचने छलियै अहाँ केहन निकलब। कथी भेल? केना हम ओना बजै छियै? आइए हमही केना ने केना बजै छी। बाप रे बाप, हम नहि कहियो सोचने छलियै कि अहाँके बहिन हमरा से एते बड़का झूठ बाजत। खाली बजबे करब, कहबो करब कथी भेलै कथी नहि भेलै से तब ने बुझबै। आइए अहाँ केना एते बड़का झूठ बजलियै? हम जे कहली हमरा रहरी के दाल देब कंका, तऽ कही बोलू नहीं हब। भरि तसला तऽ रखले छी घर में। हत तेरी भाला में कहाँ के अहाँके रहरिये दालि चाही तऽ अहाँ हमरा कहू ने, हम आनि देब। अहाँ तेना बजलियै लोकके हाथ फेल भऽ जेतै। हम तऽ कहै छी बुझाइ माय मिल गेलै, घरमे बैठल बुझाइ। ये हम माय के खोजे गेल छली से हम पानी पिए गेल छलियै। भैया बैसो, हम पानि आनि दै छियै। बैसू भौजी, बैसू। जाउ। हम जे कहै छलियै तऽ अहाँ विश्वास हमरा गप पर नहि करै छलियै। आब आत्माके शान्ति मिलल ने, अपने से खोजि लेलियै तऽ। तो नहीं तो कथी करू? कपार फोड़ के मर जाओ कि डूब के मर जाओ? तो नहीं के ई लाल पुर्जा ओते दिन से बचा के रखले छले ने, ओहि के लागी बहुते बहुते धन्यवाद। हाँ भाईजी, एकरा हम बहुते दिन से सम्हारि के रखने छलियै। राखि देली ने तो तू बहुते नीक काम कैले, लेकिन तोरा मन में कथी पाप छल? ई लाल पुर्जा तू अभी तक तू अपने घर में केला रखले छली? तू ओकरा घरे पुंगा दीदी ने? भाईजी, ओकरा घर के हमरा कोनो नंबर पता नहीं था, कतऽ पुगा दियै? अहीं कहू तऽ। अति कीमती सामान तू अति दिन से तू अपना घर केला रखले छली? हम तोरा खोजते खोजते तोरा घरे एलू ने, तू खोजते खोजते ओकरा घरे जाके पुंगा दीदी ने? पुंगा नहीं भेलो तोरा? भाईजी, अहाँके सामान मिल गेलै, हो गेलै ने। आ एगो बात, मैया के एखन केना है तबियत? मैया ठीक है या नहीं ठीक, वो हम सब जानबे ने, तोरा ओइसे कोन मतलब है? लेकिन ई लाल पुर्जा बचा के रखले ने, हम तोरा बहुते जल्दी मिलबो। केहन आदमी है सर तऽ? एकर सामान हम एते दिन से जोगा के राखि देने छलियै आ उल्टे शानपति वाला बात सब बजै है। हमरा नहि बुझाय कि ई सब ई मैया के अच्छा से ख्याल करैत होतै। ई सब के सब बुझाय संपत्ति के लागी मोरे है, मैया के लागी कोई नहीं मोरे। कुछ ओकरा लागी कोई नहीं कुछो करे। काकी, केना कतऽ गेल छलियै? चाउर फेकल गेल रहियै कनिया, तू कतऽ गेल रहौ ना? काकी, हम तऽ चंदा दीदी घरे गेल छलियै, काम छलै एगो। देखलियै घर में ताला उला लागल, कोई नहीं छलै घर में। अहाँ देखलियै काकी? हे कनिया, घर में रहतै तब ने भेटतै। घर में रहते तब भेटतै। कतऽ गेलै काकी से अहाँके मालूम यऽ तऽ कहू ने। कतऽ गेलै से सुन। ए, एकटा काम करू, अहाँ जाउ, हमरा जाइ के। हे, ज्यादा बहस बारियो न करू, चुपचाप चलू। अहाँ जे जे कहब सएह सएह हम करू। आब नहि करब, जे हम कऽ लेल से कऽ लेल। अहाँके कहब। ये चुपचाप चलू हमरा जोरे। ई एक नंबर के बहिन चोरनी है, मतार के चोरा कर ले। ओ बाप रे बाप, तब तऽ हम कहियो बुढ़िया एते खेला बेला कैला करै छै घर में। ई तऽ सब अहाँ के बहिन के चढ़ाल बढ़ाल है। देख लियौ, जेहा सेहा नहि बाजू। झूठो के हमरा बहिन पर लाल छन नहि लगाउ, बुझलियै? आरो ई दुनू प्राणी के रोडे बाटे झगड़ा करै छै एकदम से। ए बहिन के बारे में कथी तऽ कहते भक भक के लगी, जेना कि सतबरती बहिन के सतबरता भैया रहे तेहने। जेहने मतारी चोरनिया तेहने बहिन के चोरनिया। मतारी चोरा के लाल पट्टा लेके गेली आ बहिन एकरा मतारी के चोरल। हम कहै छी मुँह में ताला लगाउ, बुझलियै? हमर मतारी चोरनी है, लाल पट्टा चोरा के लऽ कऽ भागल है कि अहाँके चलते भागल है? ए रास्ता पर आज हमरा से मुंह लगल ना तो दुइया ठुनका में दुनू लड़ फोड़ देब हम। बहसबारी नहीं कर, चुपचाप चलू। हाँ बता, कहब ना कह। गै माय सब, गै माय सब, गै केहन मौगी सनकल है जब घर वाला के ठुनका देखाबऽ है मुंह ला। अरे बाप रे बाप। अहाँके दिमाग में जे कीड़ा घुसल है ने, तऽ चलू कीड़ा निकालिए लिया चलू। चलते ना त कथी बुझलह, अपना माय के गेल रहे खोजे ल। ए से बात है काकी। एगो बात सुनू त काकी, उ अपना घर वाला के कथी बेटा समझे है? एनी टाइम गारि पढ़ते रहे, मारते पीटते रहे है। केहन गेलियै कनिया, कोन खानदान के चलि गेल छै जे शिवा के खानदान के नाश कए देलकै। काकी एहन बात बजबो नहीं करू, धोखो से जे उ सुन लेला माथा में के केस उजारि देत, बुझलियै? ले कनिया की करबै, हमरा बीख तामस पर बजा जाइ छै, बोइ दै छै, हमरा कोन मतलब यऽ। हेतै काकी, लिए हम जाइ छी। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।